आजुक दिन हमरा सब देखब कि पवित्र शुक्रवार वस्तुतः होइत अछि की आ किएक विश्व कलीसियामे एकर महत्व ततेक बेसी देबल जाइत अछि। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि एहि बातक ऊपर चर्चा करी, कथा करी, पहिल पत्रसक पत्री तकर दोसर अध्याय आ तकर 24 पदक दिस कने ध्यान लऽ जायब, जतऽ लिखल गेल अछि कि ओ स्वयं हमरा सब गोटेके पापक अपन देहीके ऊपर लऽ लेलखिन, जाहिसँ हमरा लोकनि पापसँ मुक्त भऽ जाइ। अर्थात स्वयं पिता परमेश्वरक एकलौता पूत प्रभु यीशु मसीह एहि बातक हमरा सभक लेल कयलखिन, जाहिसँ सम्पूर्ण मनुख जातिके उद्धार भऽ जाय, अर्थात ओ सब केओ पापसँ मुक्त भऽ जाय। पापसँ मुक्त करबाक लेल प्रभु यीशु मसीह एहि जगतमे मनुखक देही धारण कऽ कऽ आयल छलाह। मरकुसक पत्रीमे सेहो हमरा लोकनि एहि बातक देखै छी। मरकुस अपन सुसमाचार तकर 3 अध्यायमे तकर 2 अध्यायमे एहि बातक बड़ नीक रीतिसँ बखान कयने छथि। तकरा बाद मरकुसक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 34 पदमे। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी एसायाक पोथी तकर 53 अध्याय आ तकर 5 पदमे। तकरा बाद हमरा लोकनि एहि विषयके देखै छी रोमियोक पत्री तकर 5 अध्याय 6 पदसँ लऽ कऽ 10 पदमे। एक बेर फेर मरकुसक पोथी तकर 8 अध्याय तकर 31 पदमे। आ तकरा बाद मत्तीक पोथी आ तकर 12 अध्याय आ तकर 40 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। मसीही जगतमे अर्थात जतेक लोक प्रभु यीशु मसीहके अपन व्यक्तिगत उद्धारकर्ताके रूपमे मानैत छथि आ जे हुनका सङ्गे चलैत छथि, हुनका लेल पवित्र शुक्रवार बहुत नीक दिन अछि। एक गोटे हमरा जरूर ई बात पूछने छलाह कि जहन एहि दिन हुनका क्रूस पर चढ़ावल गेल छलनि तहन अहाँ सब किएक एहि शुक्रवारके पवित्र आ बहुत नीक शुक्रवार कहै छी। हम हुनका कहलियनि कि देखियौ, मनुख जातिके उद्धार देबाक लेल एक गोटेके बलिदानके आवश्यकता छल। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबलके पुराना नियम सबमे देखै छी। ओहि कालके जे महायाजक छलाह कैफा, ओ एहि बातके भविष्यवाणी कयने रहथि कि सम्पूर्ण राष्ट्रक भलाइके लेल, सम्पूर्ण इसराइली जातिके भलाइके लेल एक गोटेके मरनाइ आवश्यक अछि, अर्थात एक गोटीके बलिदान जरूरी अछि। ताहि दुआरे सम्पूर्ण मनुख जातिके हुनक पापसँ उद्धार देबाक लेल, पापसँ निकालबाक लेल एक गोटेक मरनाइ बड जरूरी छल। एहि बातक भविष्यवाणी बहुत बेर भेल छल। नवा नियमक पोथी तकर नाम अछि यूहन्ना रचित सुसमाचार आ तकर 10 अध्यायमे आ तकर 12 अध्यायमे आ तकर 11 अध्यायमे एहि बातक भविष्यवाणी भेल अछि। 13 अध्यायमे एहि बातक आओर स्पष्टतासँ बताओल गेल अछि। 12 अध्यायमे सेहो कहल गेल अछि कि सम्पूर्ण राष्ट्रक शान्तिक लेल, सम्पूर्ण राष्ट्रक भलाइके लेल, सम्पूर्ण मनुख जातिक उद्धारक लेल एक गोटेक मृत्यु भेनाइ बड जरूरी अछि। वएह दिन छल जाहि दिन पिता परमेश्वरक एकलौता पूत प्रभु यीशु मसीह क्रूस पर चढ़ि गेलाह सम्पूर्ण मनुख जातिके उद्धार देबाक लेल। तैँ हमरा सब एहि तिथिके, एहि दिनके पवित्र शुक्रवार कहै छी। आब बुझलहुँ कि नहि? तहन ओ कहलखिन कि हँ, आब तऽ हम बुझि गेलहुँ हेँ कि अहाँ सब किएक एहि मरनीके दिनके पवित्र दिन कहै छियै। हमरा नहि बुझल छल, तैँ हम अहाँसँ पूछने छलहुँ हेँ। हमर मित्रवर, बहुत कलीसियामे एहि दिनमे 7 वचन पर बातचीत होइत अछि। ओ 7 वचन प्रभु यीशु मसीह क्रूस पर सँ बाजने रहथि, जाहिमे बहुत सटीक वचन छल कि हे पिता, हिनका सब गोटेके क्षमा कऽ देबनि, किएक तऽ ईसभ नहि जानैत छथि कि ईसभ की कऽ रहल छथि। ई बात सुनिकऽ बहुत विद्वान सब सेहो द्रवित भऽ जाइत छथि कि देखियौ, जे हुनका सूली पर चढ़ौने रहथि हुनका लेल ओ प्रार्थना कऽ रहल छथि कि हिनका सब गोटेके क्षमा कऽ देबनि, किएक तऽ ईसभ नहि जानैत छथि कि ईसभ की कऽ रहल छथि। एतद अहाँ सब बाजि रहलहुँ हेँ कि 7 वचन प्रभु यीशु मसीह अपन अंतिम काल में, अर्थात धरती के जिंदगी के अंतिम काल में, मनुखक देही धारणा के अंतिम काल में क्रूस पर सँ, सूली पर सँ एहि सातो वचन के ओ बाजने रहथि। बहुत कलीसिया में शुक्रवारक दिन अखन ओहि सातो वचनक ऊपर मनन होइत अछि आ बहुत नीक रीतिसँ एहि बातक आयोजन कयल जाइत अछि। ताहि दुआरे सम्पूर्ण मसीही जगतमे, सम्पूर्ण दुनियामे पवित्र शुक्रवार मनाओल जाइत अछि। लोक एहि दिनमे उपवास सेहो राखैत छथि। उपवासक महत्व पर सेहो गप होइत अछि, किएक तऽ सम्पूर्ण मनुख जातिक लेल ओ दुख आ दुख आ दुख उठौने रहथि आ दुख उठेबाक कारणे ओ सूली पर चढ़ि गेलाह। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि मनुख जातिसँ परमेश्वर पिताके कतेक नेह छलनि, कतेक प्रेम रहनि कि ओ सम्पूर्ण मनुख जातिक लेल सूली पर चढ़बाक लेल तैयार भऽ गेलाह। एहि दुआरे हमरा सब एहि दिनक पवित्र शुक्रवार कहै छी। बहुत बहुत धन्यवाद।